सुनै छी? हँ। आ लिअ कनिया। कथी लियौ? हमर हाथ लागल यऽ, काम करै छी। आ ये काम बादमे करैत रहब ने। हैं, धिया पुता कनै छै। आब हम कनि जाइ छी कनि गाँवमे कनि। हँ, तऽ गाँवमे जाइ छियै तऽ एकरो नेने जाइयौ। ये गाँवमे केना लऽ कऽ जइयै अखन छोट बच्चाके? नेने जाइयौ तऽ की भऽ जायत हमरा? हम तऽ एकरा जहिये जन्म देलियै तहिये हमरा बुझि गेलियै कोन हम अलच कापर कोन के जन्म देलहुँ से नहि। ऐसे खाय लेते ने हमरा तखन नीक रहिते। बेटिए छै तऽ की भऽ गेलै ये? हैं, आइ काल्हि बेटा बेटीमे कोनो अन्तर नहि होइ बेटी छै। अहाँके तारि नहि देत, बुझलहुँ ने? हँ ये, बेटिए तारै छै, बुझलियै? आइ काल्हि जे बेटा जे कुकर्म करै छै ने। कतेक कबला पाती, कतेक भगवानके केलियै जे भगवान एगो बेटा दिअ। भगवानोके पता नहि की अथी भेल छै जे हमरा ई कपारमे साटि देलक। ये अखने फालतू के से हमरा बात जे टेंशन बजै अथी छै। अहाँ कथी छै? अहूँ तऽ बेटिए छी ककरो, अहूँ तऽ ककरो बहिने छियै। हैं, बहिने छियै ताहिसँ की? एगो पहिल बच्चा होइते तऽ बेटा होइते तऽ से नहि कि बेटी हमरा भऽ कऽ हमरा और बढ़िया बात ने, पहिल जे और की संतान बढ़िया भेलै ओ बात? लक्ष्मी भेलै। और की बढ़िया बुझलियै? बात जे अपने से सोचैत रहब? हँ, हमरा सोहाय नहि ये, हमरा मन पर जखन हम खुआ दियौ। हे, ठीक छै? पागल छी अहाँ ये, उसका पागल दवाइ छी खुआ अहाँ। दियै एकरा। हैं? फालतू के पागल ग्राम तऽ अहाँ छी। ई जे ठीक गलत छै ने? पागल अहाँ छी। अहाँ जतेक भरि दिन बेटी रानी बेटी रानी करैत रहै छी ने, तऽ तारि नहि देत। हे, हँ ये। घुरियो के नहि आयत। बियाह देबै कतौ आ घुरियो के नहि आयत, भुलकियो नहि मारत। ठीक छै ने? आ बेटा जो रहितै तऽ पूरा जिंदगी से बने रहितै। बाप रो बाप, बुझलहुँ? बाप रो बाप, ये गंदा सोच जे रखने छी दिमाग में से एकरा निकालि लिअ। कोनो बुझलियै? गंदा सोच आइ काल्हि नहि यऽ। देखै नहि छियै, देखै नहि हँ, छियै, तऽ अहाँके सब बेटिए करै छै। हँ, तऽ अहाँके दिमागमे यऽ ने नीक सोच तऽ बेटा जाउ, बेटी में बेटाके- मौगी सब बेटीके अंतर माथा पर राखै छै। बैठा लिअ आ तखन गाँवमे लोक सबके कहियौ गो जे हौ, हमरा बेटी छै, बेटी छै, हमरा नहि चाही एहन बेटी, हमरा तऽ नहि हैत एकर अथी किछु कयल। हँ, तऽ ओध बात कऽ देब हम, ओध बात कऽ देब। हमरा बुझलहुँ? तऽ हेबे नहि हैं? करै छै, ओध बात करी चाही। बेटा बेटी में मौगिया अंतर राखै छै। हैं, तऽ राखब नहि लाज अंतर? नहि लगैया? हैं? लाज नहि लगैया? हमरा नहि कोनो लाज लागैया। चुपचाप हम तऽ लियौ। बुझलियै, जहिया हमरा जनमलै तहिया बुझलियै जे हमरा किछु नहि। हे, हम ईट खा थेथर छियै अहाँ ये, थेथर हमरा से नहि छियै। ताक ताक। हैं? ठीक छै ने? हमरा से नहि ताक, मन काटतो अपन। अहाँके संतान ये, ये कोख से जन्म देने छियै, कनिको मोह दया नहि एनाहिते लगैया, लोक कोख हैं? से जन्म दै छै, लेकिन एहन बच्चा जे जन्म दै छै ने, तकरा पर कोनो दया धर्म नहि। बाप रो बाप, बाप रो बाप, ये खड़ा खड़ा हो। की खड़ा है से कहू ने, की खड़ा है? हाँ? पढ़ा देलकै, दिमाग में गुस्सा है, गुस्सा। हमरा नहीं ये गुस्सा घुसल, अहाँके दिमाग में गुस्सा घुसल। हमरा ये ठीक छै ने? हैं? अहाँके घुसल ये। सर समाज के पता करियौ ग, हैं, पता करियौ। हैं, माय बाप नहि किछु समझबैया? हैं? आ काल्हि देलहुँ हमरा माय बाप पर ने बार बार नहि गेल गेल करू। नहि जान करू, नहि जान हाँ? करू। हैं, जहन अहाँ संतान के नहि बुझै छियै, जहन अहाँ अपना बेटी के नहि बुझै संतान छियै। के बुझतियै तखन, जखन हमरा बेटा होतै तखन। हमरो बड्ड रहै शौक, हम बड़ कबला पाती केने रहियै, आँचर भीख मांगने रहियै जे भगवान हमरा एगो बेटा दिअ। हम की जान गेलियै जे ई हमरा कपारमे सटि जायत, जरलाही पर जरलाही। ये आइ काल्हि तऽ बेटी जे छै मंगलो से नहि भेटै छै, बुझलियै? कते कोबला करै छै आरो। हँ, तऽ अहाँके भेटल ने, अहाँके तऽ भेट गेल बेगर मंगले। हँ, हम मंगलियै तऽ हमरा छलै ने भगवानके, अहाँके भेट गेल। तऽ अहाँ जाउ ओकरा माथ पर बैसा कऽ घूमू कऽ, हम अहाँके मना करै छी? हँ? रे पागल मौगी, नसीब वाला के घर में जे छै ने लक्ष्मी पैदा होइ छै, बुझलियै? हैं? अहाँ बड़ नसीब वाला छी। हमहूँ सोचने रहौं जे हमरो बेटा है, काल्हि ओकर बियाह करितहुँ तऽ हमरो लोक दान दहेज दैते। आ देख। हँ, आ ई बेटीके लऽ कऽ की एकरा हम दियौ दहेज? हँ, पागल एकरा औरत नहीं तऽ, पढ़ाबी हैं? लिखाबी, बियाह दान करी? हँ। हँ? अपना आपके हम बेच देबै, बुझलिही? हैं? हँ, तऽ बेच दिन गो मनसा तू, ठीक छै ने? लेकिन हमरा एकरासँ कोनो अथी नहि यऽ, हमरा ई नहि सोहाइए, एक रत्ती फुटकी नजर नहि सोहाइए हमरा तऽ नहि है। ठीक छै ने? निर्लज हँ? छी ये, तू पागल निर्लज छी। छह, तू हँ, पागल हम छह। पागल छियै भऽ गेल, हँ? बुझले? हम ई पागल पहिले छियै भऽ गेल। जन्मल हमरा दुनू प्राणी के हमरा पहिले ई अथी करैया। देख, हँ? हमरा जे कहऽ के छौ से कहि दे, बुझले ने? आ लेकिन एकरा जे कहली ने तऽ ओध बात कर। हँ, तऽ एकरा ओध नहि बात कहबै कर। तू नहि जो जात जात। तू चलि जो, तू नैहर में चलि जो। नहि बुझले? जेबो हैं? नैहर, नहि जेबो। तऽ तोरा कथी लए बेटी के छी? मारबो आ तोरा मारबो। हमरा बेटी के ठीक छै मारबी? ने? हँ। तोरा ओहि दिन सुरक जेबो, हँ, खा जेबो ओहि सुरकि दिन, जेबो। बुझले? जाहि जाहि दिन पता चललो ने तू एकरा जे छै आँखो देखबै छी तऽ आँखि निकालि लेबो हँ, तोहर। आँखि निकालै छी तहन कर, हम कथी के थेथर धरबो? मौगी। हमरा से नहि है, ठीक छै ने? बेटा हँ, बेटी में हँ, अंतर बेटा राखै छै। बेटी, हँ, हे बेटा। भगवानो तोरा माफ नहि तोरा नहि करतौ, करथुन। बुझले? तोरा बेटी के नहि माफ करथुन। हँ, ठीक छै ने? हमरा बेटी के एकरा नहि। नहि करथिन हँ। भगवान माफ। हँ, ठीक छै ने? नहि करथिन। ठीक छै मौगिया, हम तऽ जा रहल छी लऽ कऽ, तोरा जे छै ने नीक नहि हेतौ। फेर भगलो। एकटा बात बताबू तऽ, हैं? बेटी छै तऽ की भऽ गेलै हौ? हैं, ई जे मौगिया जे छै अपन संतान के देखऽ नहि चाहै छै, हैं? ई हरदम आइ काल्हि इएह बेटा बात। बेटी में की अंतर छै हौ? हैं? तऽ हम तऽ बुझै छियै ओकरा दिमाग में घुसे है रे, आइए हम सब देखबै हाँ। हँ तऽ नहि घुसै छै ने तऽ डॉक्टरके पासमे लऽ जेबै आ दिमागमे जो नस जे छै ढीला भेल हेतै ने ओकरा कसबा देबै। भेलै कि आइयो फेर कोनो ड्रामा केलको हँ? रोजके रोज ड्रामा करै छै, हैं? कखनो जे छै एकरा देखऽ नहि चाहै छै। कर ड्रामा। हैं? कहै छै जे कते हम समझबियै, कते समझबियै, लोक तक दोसर बच्चा के अपन बच्चा कहै, अपन बच्चा के ई नकारे है, केहन भऽ गेलै? ई पागल छै। ओ इहो तऽ ककरो बेटिए छै, हैं? एकरो माय बाप जे छै जहर माहौर खिला के मारि दैते, हैं? अब की एकरा ईर चीर है या कथी के टेंशन है, हमरा बुझे नहीं आबैया। आ कहाँ सुनै गेली? छियै? देखियौ कोन छै बच्चा। हाँ तऽ कानै छै हम की करियै? हाँ बोली टेढ़ हे हॉल टेढ़ भऽ जेतै ई। अरे कनिया इधर सुनू, सुनू पहिले। हाँ की कहै छथि? सुनू सुनू। बच्चो जे छै एकरा लगमे नहि जाइ छै। की? बुझै छै हम माय कसै नहीं भऽ गेल। कोनो दोसर के बच्चा है, आँय? जकरा लुलु थुथु केने रहै छियै, लुलु थुथु आँय? हम नहि केने रहै छियै, ठीक छै ने? जहिया से ई हमरा जनमल ने धोछी, तहिया से हमरा खाए गेल। देखै छह? ई धोछी निराशी ओध हमरा बात खाए बनल। गेल। खाए है ककरा कि जन्म लैते जे मरि जाए है माय। हाँ, तऽ ऐसे नीक खाए जैते ने, मरि मरि जेतौ ने जन्म लैते, मरि जो, तखने सही मरि जो, रहितै। मरि जो। छै ने, तखने सही रहितै। ये, हम एकरा नहि अथी आइ करबै, काल्हि ठीक में छै बाल ने? बच्चा में अंतर है बेटा बेटी में। किया ने हमरा आरके जमाना में छलै लोक सोहर के घर में मारि दै बेटी। बेटा होइ छै जे माय बाप के क्रिया कर्म करै छै, हाँ, आगि दै छै, की इएह हाँ, बेटिए आ पर बेटी संतोष एहन मानै छै होइ कि छै। अभी और हाँ। हेतै, और हेतै, ये एनाहिते होइ है। और हेतै जहिया हेतै तहिया हेतै, लेकिन हमहूँ बड़ा आशसँ भगवानसँ मांगने रहियै बेटा, बता। हाँ, आ हमरा भगवान ई साटि देलै तऽ हम नहि एकरा गुस्सा अहूँ तऽ ककरो बेटिए छियै। छियै कि नहि? छलियै ताहिसँ की? आँय? बेटिए आ लोक छलियै। बेटी के जे जन्मा के मारिए मारिए देतै तऽ जमाना चलतै? भाई जमाना मनसा होतै? हम कहने रहियै जे पहिले चल अल्ट्रासाउंड कर, ई कर, ओ कर, आ से नहि गेली मनसा। हाँ की भऽ गेलै? की भऽ गेलै? बुझियौ घर में लक्ष्मी एलै। लक्ष्मी एलै तऽ जाओ अड़हुल के फूल तोड़ि फूल एखन पूजियौ दुनू बाप बेटा। मतलब हमर बात के तऽ कनको फैलबे नहि छियै। हमरा बाते नहि मानै छियै। बाते कते नहि मानै। समझाबू, कते समझाबू ये। जहिया से जनमल है तहिया से घर में हर घड़ी बिलौनी पैस गेल। हँ, खै खट खट खै खट। हँ, ई मोनक बदमाश, मोनक बदमाशी है कि घर में बिलटैनी भऽ गेलै। चलिए केना समझाबू, तंग आबि गेलै। गाँवो समाज में लोक कहै कि केना करे है, बता बता। हम तऽ कहै छियै मुस पर दादा इनको खुआ दै ले मनसा पर। ऐ, तऽ सही अहाँ मनसा खा नहि अहाँ खा लिअ मुश्किल बाइस तू खा लेना गे, हैं? तू खा लेना, हैं? अपना बता, संतान बोल- के बारे में बोली- एहन बात बजै छी कपार फोड़ देबो हम, बुझले ने? कपार फोड़ देबो हम तोरा। झगड़ा लगा जहिया दिया ई बुआ हमरा लग अकेला रहतै तहिया हम देखा दै छी। तही घड़ी तऽ बुझियौ घर में आगि लगा दे, घर में एकर आगि राँची जिंदा में दऽ- जरा देब। एकर रांची में दऽ हमरा अगर बुझले? पोता पागल भऽ जिंदा गेलै। जाए तऽ लऽ जाउ ने, तहन किया लऽ किया ने पकड़थुन ने, लथुन। तू चलि जो, तू नैहरे में रही मरि ए, जेबही। एकरा माय बाप के बोला के समझा। मरि जेबही। हम जाइ छी दिमाग जे नैहर। कचरा घुस गेलै हाँ, ने। कान फाड़ि कऽ देखाबै छै। चलिए नहीं समझब तऽ हमरा जाइतो देरी नहीं होता अहाँके नैहरा। हाँ, चलिए कोनो बात नहीं। हुआ जाके ड्रामा अपने ठानि चलि देब, जायब। हाँ, ठानि देब अपने हम चलि ड्रामा। जायब। बड्ड